मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। राजकमल चौधरी जीके रचना सब निरन्तर हम राखि रहल छी अहाँ सबके समक्ष, अहाँ सबके पसिन पड़ैए। अहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ श्रोतागण, एहिसँ पहिले रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ आइ जे हम हिनकर रचना राखि रहल छी, ई रचना जे छै से कोशीके विभीषिका जाहि टाइममे छलै 1950 50के बादके छियै ई कहानी, किएक तऽ ई कथा जे छै से अहाँके वैदेहीमे अक्टूबर 1954मे छपल छलै। तऽ प्रायः 54मे छपल छलै तऽ 53 52 51 50 एहिमे लिखल गेल हेतै। तऽ बहुत पुरान कथा छै। कथाके शीर्षक छियै दहाइत भसियाइत जिनगी। फेरसँ एक बेर सुनि लेल जाउ, कथाके शीर्षक छियै दहाइत भसियाइत जिनगी। आ एहि कथामे सम्पूर्ण कोशीके विनाश लीला की छलै ओ एहिमे वर्णन कयने छथिन। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा यात्राके कथा। ई कथा जे छियै से 1950क बादक कथा छियै। राजकमल जी लिखने छथिन जे हम अपना किछु अभिन्न मित्र सबके सङ्ग जे छै से ट्रेनसँ दरभङ्गाके यात्रा कऽ रहल छलखिन। तऽ ई समस्तीपुर आ दरभङ्गाके बीचक जे छै से ई एहिमे वर्णन आयल छै। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। हमर अभिन्न मित्र नागदत्त अपन घरवालीके अपराजिता कहै छथिन। किएक से कि सोचलो उत्तर एखन धरि बुझऽमे आयल अछि? हम धरि हुनका अन्नपूर्णा भौजी कहै छियनि। जर्दा लेल बड़ छिछियाइत रही छिछियायल रही आ ओ खास अवसर पर संकट मोचन रहथि हमर। ओना हमरा मैथिल बला सबमे अन्नपूर्णाक रूप अधिक भेटैत अछि, मुदा अपराजिता धुः, पत्नीक प्रति ई भाव तऽ एकटा विदेशीय भाव थिक। भारतीयसँ एकरा कोनो साम्य साम्य छैक? मिसियो भरि नहि छै। भारतीया तऽ बेचारी लाज, बन्धन, आवरण, नियम ओ उपनियमसँ तेना कऽ जकड़ल रहैछ जे ओ सर्वदा पराजिते बनल रहैत छथि। एहि सबमे दहाइत भसियाइत रही। खिड़कीसँ बाहर मिथिलाक श्यामल सोहागिन सुहासिन धरती ट्रेनक खिड़कीसँ बाहर देखैत रही। कहबे केलहुँ जे दहाइत भसियाइत जिनगी एकर शीर्षक छियै। दिवानाथ धरि मुड़ी निगरौने गारंटी ऑफिसमे ओझरायल छल। मुक्ति बाबू ट्रेनक हर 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 के ताल दैत विद्यापतिक पाँति गबैत रहथि। सखी हे हमर दुखक नहि ओर। नागदत्त अपन लगक मुसाफिरके संगे जोर जोरसँ बजैत रहए, नहि महाराज, आन देशमे ई सब हाल नहि छै। एहिठाम रूसमे देखियौ गे जा कऽ। विज्ञानक जोरसँ मनुक्ख नदीक धारके अपना इच्छानुसार मोड़ि देलक अछि। इंटरक एहि डिब्बामे आनो आनो यात्री सब अपन अपन गपमे तल्लीन रहथि। एकटा बूढ़ दरोगा साहब अपन सहगामीसँ कोनो रोमांचकारी डकैतीक खिस्सा कहैत रहथिन। एकटा सेठ अपन अधवयसू मुनीमकेँ सोना चानीक तेजी मंदीक कारण बुझा रहल छलाह। लगहिमे हुनक पत्नी घोघ तनने बैसल। ट्रेन समस्तीपुरसँ फूजल। कैप्स्टनक डिब्बाके अन्तिम सिगरेट बाहर कऽ दिवानाथ सुनगाबऽ चाहैत रहए। सलाइयो रहैक लगहिमे, मुदा ओ तऽ रहए अपन गारंटी ऑफिसमे ओझरायल। हमरा हँसी लागल। हम हँसऽ लगलहुँ। मुक्ति बाबू दोसर गीत गाबऽ लगलाह, मानिनी आब उचित नहि मान। हठात् खिड़कीसँ बाहर हुलैत दिवानाथ चिचियायल, देख, देख, देख मनी, देख अपराजिताक ताण्डव। सभ गोटा हुलकी मारि कऽ देखऽ लगलहुँ। सभक आँखि विस्मय विस्फारित भऽ गेल ई सीन देखि कऽ। गारंटी ऑफिस खतम छल, विद्यापतिक गीत खतम छल, रूसक कथा कथा खतम छल, डकैतीक कथा थमि गेल, सोना चानीक तेजी मंदी सेहो बंद भऽ गेल रहए, सिगरेटक लगातार धुआँ रहि गेल आ रहि गेल अपराजिता, कोशीक अपराजिता क तांडव। सरिपहुँ बागमती, कमला, बलान, गंडक आ खास कए कऽ कोशी तऽ अपराजिता अछि। ककरो सामर्थ्य नहि जे एकरा पराजित कऽ सकए। सरकार आएत, चलि जाएत, मिनिस्ट्री बनत आ टूटत, मुदा ई कोशी, ई बागमती, ई कमला आ बलान अपन एहि प्रलयंकारी गतिसँ गामकेँ भसियबैत, हरियर-हरियर खेतकेँ उज्जर करैत, माल-जालकेँ नाश करैत, घर-द्वारकेँ सत्यानाश करैत बहैत रहत आ बहिते रहत। वेदमे नदीकेँ मनुखक सेविका कहल गेल छै। वेदमे मनु नदीकेँ मनुखक सेविका कहल गेल छै, मनुखक पत्नी कहल कहल गेल छै। मुदा बौओ भऽ कऽ कोशी आ बागमती अपराजिता अछि। श्रोतागण, ओहि टाइममे जतेक भी नदी छलै, कोसीके जे टाइममे विकराल रूप छलै, ओहि टाइममे जतेक भी नदी छलै सब नदी विकराल रूपमे आबि जाइ छलै। बागमतियो आबि जाइ छलै, गण्डको आबि जाइ छलै, कमला बलानो आबि जाइ छलै। जतेक छलै नदी सब अपना विकराल रूपमे बहै छलै, सबटा एके भए कऽ कतहु बान्ध सड़क तऽ छलै नहि, बान्ध तान्ध तऽ बनल नहि छलै। तऽ ओहि टाइमके ई कथा छियै। अन्नपूर्णा कहाँ, रेलवी सड़क दुनू कात कोसक कोस पसरल आवाज जल प्रवाह, दू क्षितिजके छुअैत जलक धार। लगैत अछि हम ट्रेन पर नहि, माने जहाज पर बैसल होइ, जेना चारू कात विशाल विकराल विराट समुद्र हो आ हमर अस्तित्व पर्यन्तके डुबा देलक अछि। बाजल दिवानाथ। मुक्ति टिपलक, मणि भाइ, कते कते गामक तऽ कोनो थाहो पता नहि लगैत छैक जे एतऽ कहियो कोनो गामो रहैक। जतऽ ईटाके पोखरा पाटन हवेली रहैक ततऽ की छैक? महाविशाल मोइन आ कुण्ड। जतऽ खेत आ खरिहान रहैक ओहिठाम गण्डकी नङ्गटे नचैए, खरिहानक नाच नहि, शमशानक नाच नाचि रहल यऽ। हाथक ब्लीजके तह दैत एकटा सज्जन बजला, आ बाबू सरकार तऽ पटना आ दिल्ली सचिवालयमे बिजली पंखा आ स्प्रिंगदार सोफाके बीच सुतल छथि। मिथिला आ भोजपुर भसिया गेल, ताहिसँ ओकरा सबके की छै? कोसी सर्वनाशे करैए तऽ ओकरा की एहिसँ सब छै? ओ तऽ इण्डियाके फॉरेन पॉलिसी सोचैत अछि। भीतरसँ भारत खुख भऽ रहल अछि, कोकनि रहल अछि, मुदा ओ यू एन ओ क कुर्सी बचेबाक फिकरमे अपसियाँत अछि। दरोगाजी कनिये उकड़ू भऽ कऽ बैसि गेलाह आ कान पाथि कऽ हमरा लोकनिक गप्प सुनऽ लगलाह। सेठजी अपन धर्मपत्नी दिस व्यग्र भावे ताकि बजलाह, रधिया की माँ, जरा इलायची तो देना, सर चकरा रहा है। ई हालत छलै श्रोतागण। आजादी जखन भेटलै अपना भारतके, तऽ आजादीके बाद जे छै भारतके बागडोर जे सम्हाललकै जे सरकार, ओ सरकारके ई हालत छलै, हकीकत छलै। तैँ लुप्त भऽ गेलै ई सरकार। दाँत किछु दिवानाथ गुमरल, गारंटी ऑफ पीस। हम सोचलहुँ, हमरा देशमे जे गारंटी ऑफ पीस दऽ सकैछ से तऽ लाल किलाके मुरेरा पर खजबा टोपी, करिया अचकन, चुननदार पैजामा पहिरने, तिरंगा तीन रंगा छत्ता तनने आरामसँ पड़ल अछि आ भगवान जँ स्वर्गमे छथि तऽ अवश्य दुनियामे सब वस्तु ठीक छै। यद्यपि देशक ई हालत किएक, सब जनैत अछि, हमहूँ, अहूँ, नेता आ जनता सेहो। तैयो ई देश अपन दरिद्राके सोनाके पानि चढ़ाओल डिब्बीमे बन्द कऽ कऽ विदेशक प्रदर्शनीके शोकेशमे सजबैत अछि, रीढ़क अपन हार तोड़ि ताजक रूपमे उपस्थित करैत अछि, फाटल चिटल केथरी जोड़ि कऽ फाटल चिटल केथरी जोड़ि कऽ सजा बटरङ्ग कऽ के प्रति 15 अगस्तके शाही महल सब पर धर्मचक्र सज्जित तिरंगा फहराबैत अछि। गाड़ी ठाढ़ भऽ गेलै। पुल रहै कोनो। फेर चुट्टीके चालिमे घुसकनिया काटऽ लागल गाड़ी। सब मुसाफिर खिड़की आ फाटकसँ मुड़ियारी देने बाहर हुलकी मारि कऽ देखऽ लागल। गण्डक, बागमती, कमला आ कोसीके भयानक रूप समुद्रक ज्वारि जकाँ विकराल ढेह उठैत लगैक मने सौंसे ट्रेनके गिर जायत। लहरिक संगहि संग कौखन कोनो पुरना नुआक फाटल पैरयुक्त भाग, कौखन काठक सनुकचाक कोनो थौआ भेल भाग, कौखन जानवरक हाड़ घरक ठाठ बहल जा रहल छल। खाट आ चौकी भसियायल जा रहल छल। इज्जत आ प्रतिष्ठा मिथिलाक नोरमे दहायल जा रहल छल। जीवन भसियायल जा रहल छल। शीशो, सखुआ, आमक कलमबाग आ बसबिट्टी डूबि गेल छल। ऊपर रहै केवल पीत बसना नागकन्या गण्डकी अपन अति विषाक्त फुफकार छोड़ैत। ओहि साइडमे गण्डक नदीके बेसी विकरालता रहै छै, दरभंगा आ समस्तीपुरके बीचमे। मुक्तापुर आबि गेल। स्टेशनके चारू कात पानिए पानि। स्टेशन पर असंख्य गरीब किसान बोनिहार लहालोट होइत, ककरो एक मुट्ठी अन्न नहि, 5 हाथ वस्त्र नहि, टांग पसारि कऽ सुतक स्थान नहि। प्लेटफार्म पर आकाशक ठाठ तर असंख्य किसान परिवार, धियापुता भूखे चिकरैत, माय ओकरा घोघ तर मुँह नुकौने कनैत। एकटा कोनो कांग्रेसी सज्जन स्टेशन मास्टरके जोर जोरसँ कहैत रहथिन, अरे महाराज, एहिमे सरकारक कोन कसूर, भगवानक लीला छनि। सरकार की जानऽ गेलैक जे एहन विशाल बाढ़ि आबि रहल छैक, ताहू पर रिलीफ कमिटी बनि रहल छैक, अगिला हफ्ता मिनिस्टर लोकनिक टूर प्रोग्राम छनि आ अलावे एकर मुख्यमंत्री दरभंगा, मुजफ्फरपुर आ सहरसाक कलक्टरके तार देबे केलथिन अछि जे ओ जते चाहथि रिलीफक हेतु खर्चा करथि। से नहि, से नहि, आब की करू? आ सरिपहुँ सरकार खर्च करैत रहै रहैक से हम देखलियै। एकटा गृहस्थ बाजल, चारिम दिन अन्न भेटल छल मूड़ पिछु 2 सेर, ओकर पहिले तऽ मात्र जलेटा आधार होय आ 2 सेर चाउर कखन धरि? स्त्रीगणके पहिरक कोनो नुआ फट्टा नहि, मलेरियाग्रस्त लोकके लहालोट कुड़बा आ जाड़सँ बचऽके खातिर कम्बल नहि, रेलवे कर्मचारी हाथासँ एकटा ठहुरियो नहि काटऽ देनिहार। पूछक तऽ बड़ इच्छा छल मुदा गाड़ी फूजि गेल छलै। ब्रिजवला सज्जन बजला, बाबू एखन की देखलियै अछि, आगू ने चलू। किशनपुर, हायाघाट, मोहम्मदपुर, जोगियारा, कमतौल दिस आर प्रलय मचल छैक। एहन कोनो परिवार नहि छै जकर कोनो समांग, कोनो वा कोनो बच्चा वा कोनो माल नहि दहा भसिया कऽ मरि गेलै हँ। हायाघाट स्टेशन सूर्यास्तक समकाल छलै। ओहि कालमे पहुँचलहुँ हायाघाट स्टेशन। डूबैत सूर्यक लालिमा प्रतीचक जलमे रक्त सन बनाओल लिथुरा पानि खुनिया धार। मुक्ति बाबू सिगरेट ताकऽ चलला। दीवानाथ प्लेटफार्म पर अपने घरमे शरणार्थी बनल गृहविहीनसँ गप कऽ रहल छल। गाड़ीक इंजन मिझा गेल रहैक। लहेरियासरायसँ तार एतै तखने आब फुजतै गाड़ी। हमहूँ उतरलहुँ। देखलियै सौंसे प्लेटफार्म पर चुट्टी ससरऽके जगह नहि। हँ, अङ्गनैमे बाँसक पातर सट्टा गाड़ि-गाड़ि कऽ ओहिपर पातर पुरान नुआ आ धोती टाँगि कऽ तम्बू सन बनल एहन-एहन सैकड़ो तम्बू एक पतियानीसँ ठाढ़। स्त्रीगण सभ लोटे-लोटे स्टेशनक इनारसँ पानि अनैत रहथि आ धिया-पुता टुक-टुक ट्रेन दिस तकैत रहए। पानिक कछेरमे एकटा बुढ़िया बाढ़िमे डूबल बेटाक शोकमे बताहि भेल चिकरैत रहए। ओझरायल केश, मुँह पर नुआ-फट्टाक होश नहि, गाबि-गाबि कऽ कानए, हे गण्डक मैया, हे कमला मैया, कतऽ गेलै हमर सुगबा, कतऽ गेलै हमर लाल? आ उम्हर दीवानाथ बूढ़ा दरोगा साहेबकेँ बुझा रहल छलनि, मनुक्ख जे चाहए से कऽ सकैत अछि। एहिठाँ चीनकेँ देखियौ, ओकर वांगहो नदी जे छलै से कोसियोसँ भयानक रहै, मुदा लाल क्रान्तिक 2 बरखक बादे ओकरा सघन बान्हसँ जकड़ि देलकै। आइ ओ ह्वांगहो चीनक लेल वरदान बनल छै, अभिशाप नहि। आ दीवानाथक आँखिमे लाल चिनगीक तीक्ष्ण प्रकाश आ ज्वाला भेल जे अमृत पुत्रक एहि ज्वालामे कोसी भस्म भऽ जेती। मुदा एक जोड़ा आँखिक चिनगीसँ नहि, लक्ष-लक्ष जोड़ा आँखिक अँगोरसँ हमरा एकर चातुर्दिक एहन रक्तिम दाहक चिनगीक लाल जाल बुनऽ पड़त। मुक्ति बाबू आ जरुआ सिगरेट हमरा दिस बढ़ा बजला, मणि बाबू, प्लेटफार्मक ओहि भाग तकियौ। प्लेटफार्मक ओहि भाग तकियौ तऽ कने कोना छागर पाठी जकाँ लोक सब अछि मालगाड़ीमे कोचल। कोढ़ उनटि जाइत अछि ई सब देखि कऽ। ट्रेन पार कऽ कऽ ओहि पार गेलहुँ। एकटा पूर्ण मालगाड़ी रहैक ठाढ़। डिब्बामे पुरुख, मौगी, धिया-पुता, माल-जाल सब भरल छल। डिब्बेमे चूल्हि सुलगि रहल छल। हाँड़ी सब चढ़ाओल जा रहल छल। कोसी आ गण्डकी मैयाक प्रार्थना कोरस सुनाओल जा रहल छलनि। हाहाकार आ रुदनक स्वर गूँजि रहल छलै। की बीभत्स हाल छलै श्रोतागण! बहुत बीभत्स हाल छलै ओहि टाइममे। हम पढ़ै छी कथा से हमरा देह सिहरैए जे केना लोक जीबै छलै ओहि टाइममे। मालगाड़ीके डिब्बामे एकटा विद्यार्थी बहरायल ओहिमे सँ कोरमे 4-5 बरखक कंटिरबीके रखने। ओ छोरी बड़ी जोर जोरसँ हिचकैत रहै। नागदत्त पुछलकै, आहा, किया, की भेलै गे नेनाके, किया कनैत छै? ओ नोनियाके ठोकैत बाजल, एकर माय बाबू साहेब डूबि गेलै एही बाढ़िमे, कनतै कि नहि? सभ गोटा निःशब्द भऽ गेलहुँ ई बात सुनिकऽ। बच्चाके माय डूबि गेलै, आब सोचि सकै छी दूधके पिएतै। युवक बाजल, विद्यार्थी छी अहाँ लोकनि, तेँ मोन होइए अहाँ लोकनिसँ गप्प करी। हमसभ एही स्टेशनसँ 3 मील परमे रामपुर गामक वासी छी। आब तऽ ओ बस्तिए नहि रहलै, सौँसे गाम भसिया कऽ लऽ कऽ चलि गेलै ई राक्षसी गण्डकी। मारिते रास लोक जमा भऽ गेल ओकर गप्प सुनऽके लेल। दरोगा साहब बजला, की सौँसे गाम? हँ यौ, हठात रातिमे आबि गेलै बाढ़ि। छन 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 पानि बढ़ैत कोनो तरहे स्त्रीगण लोकनिकेँ नाव पर लदलहुँ, माल-जाल हँकलहुँ, वस्तु-जात अत्यन्त आवश्यक वस्तु सभ कन्हा पर लदलहुँ, पड़ेलहुँ स्टेशन दिस। कतहु भरि डाँड़, कतहु कच्छा चोप, कतहु चपोदण्ड हेलैत डूबैत एतऽ पहुँचलहुँ। कतेक नेना-भुटका डूबल, माल-जालक तऽ कथे कोन। भसिआयल ठाठ पर हमरा लोकनि स्त्रीगण सभकेँ बैसा कए अनलहुँ एतऽ धरि। अयला पर पता लागल जे एहि कंटिरबीक माय डूबि गेलै। ई हमर भतीजी थिक। मुदा आब की? कने काल चुप भऽ गेल ओ। कने कालमे ओ चुप भऽ गेल। युवकक आँखि पनिया गेलैक। फेर बाजल, स्टेशन आबि आबि देखल तऽ पहिनहिसँ भरल छलै। लगीचक 15-20 गामक लोक सभ एहिमे भरल छलै। एहि इलाकामे एकटा इएह स्टेशन मात्र छैक, ऊँच स्थान। खाली इएह मालगाड़ी रहैक ठाढ़। सभ गोटा एहीमे शरण लेने छी। सम्पूर्ण डिब्बा खाली छल। सभ हँ, सभमे हमसभ भरि गेलहुँ। दोसर दिन प्लेटफार्म पर सेहो पानि आबि गेलै। तखन लोकसभ बोरा जकाँ एक दोसर पर गेटल रही। युवक सभ ऊपर छत पर चढ़ि गेलाह। स्त्रीगण आ बूढ़ नेना सभ डिब्बेमे रहलाह। स्टेशन मास्टर हमरा सभकेँ डेरौलनि, मालगाड़ी खाली कर दो। अहीं लोकनि कहू जे कोना होइतैक? हमसभ कतऽ जइतहुँ? हमरा सभक संग पाइ पैसा कौड़ी किछु नहि छल, घर नहि छल, पहिरै लेल वस्त्र नहि छल। एतेक कहि युवक फेर रुकि गेल। नहुएँसँ बाजल, हमरा जर अछि, जाड़ भऽ रहल अछि, जाड़ भऽ रहल अछि, यदि अपने सभक संगमे एकटा बीड़ी हो तऽ दिअ हमरा। मुक्ति बाबू ओकरा सिगरेट देलखिन आ दीवानाथ सलाइ। युवक बाजल, ओ ओ ई तऽ कैप्टन अछि। फेर बड़े तन्मय भऽ सिगरेटके कस खींचऽ लागल। इलेक्शनके अवसर पर कैथोलिक पादरी सभ सम्पूर्ण तिरुकोचीनमे मङ्गनीमे सिगरेट आ चाहक पैकेट बँटने छलाह। आब सब देखियौ इलेक्शन केहन होइ छलै ओहि टाइममे जे सिगरेटके पैकेट, चाहक पैकेट ई सब बाँटल जाइ छलै आ पैकेट सब पर लिखल छलै जे कांग्रेस को वोट दो। देखियौ केहन ई कुकर्मी छलाह ई कांग्रेस। सबटा ई सब जे छै से अहाँके श्रोतागण सबगोटा जनै छियै अपना अपन भारत डेवलप्ड भऽ गेल रहितै यदि आजादीके बाद कांग्रेसक हाथमे भारत नहि जैतै तऽ। हूँ नागदत्त पुछलथिन फेर की भेल? फेर की हेतैक? युवक गाड़ीके कम्पार्टसँ उमटि कऽ बाजल, फेर पुलिस आबि आबि कऽ हमरा सभकेँ तंग करऽ लागल। जकरा संग पाइ कौड़ी छलैक से पाइ कौड़ी दऽ कऽ पुलिसके ठोकरसँ बचल रहल। राति खन युवती सभ गाड़ीके डिब्बासँ बिलाय लागल। मुदा हमसभ मालगाड़ीके डिब्बाकेँ छोड़लहुँ नहि। छोड़ि कऽ हमसभ कतऽ जइतहुँ? दोसर दिन समस्तीपुरसँ एकटा बड़का इंजन आयल। स्टेशन मास्टर बाजल, तुम लोग गाड़ी खाली कर दो, वरना इंजन तुम लोगों को लेकर समस्तीपुर चला जाएगा, वहाँ तुम लोगों को जहल हो जाएगा सरकारी गाड़ी पर कब्जा जमाने के जुर्म में। बूढ़ सब कहलथिन, से नीके होयत, ले लऽ चल, कमसँ कम भोजनो तऽ भेटत जहलमे। मुदा स्त्रीगण कानऽ लगली, नेना सब चित्कार मारऽ लागल। मैथिल स्त्रीगण जे कहियो गामक बाहर पएर नहि रखलनि तनिका हम जहल केना जाय दितहुँ? आ तखन हम सब नारा लगेलहुँ, मालगाड़ी नहीं जाएगा, नहीं जाएगा, नहीं जाएगा। पुलिसक लाठीक मदतिसँ ड्राइवर मालगाड़ीमे इंजन लगेलक आ एम्हर हमसभ इंजनक आगाँ आबि कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। मालगाड़ी नहीं खुलेगा, नहीं खुलेगा। पुरुष लोकनि छाती तानि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। स्त्रीगण पड़ि रहली। नेना सभ बाँसक फट्ठीमे लाल बस बान्हि कऽ आगाँमे ठाढ़ भऽ गेल। बाँसक फट्ठीमे लाल चेन्ह, गाड़ी रोकैके चेन्ह, अपना अधिकार लेबैके चेन्ह। युवकक गर्दन तनि गेलनि। उत्साहमे बाँहि फड़कऽ लगलनि। आँखि लाल भऽ गेल छलनि क्रोधसँ। सेठजी अपन स्त्रीके कानमे कहलथिन, रधिया की माँ, सूटकेस पास ले आओ, कुछ भी हो सकता है। सेठ जीके चिन्ता रहनि अपने सामानके। दरोगा साहब गुनगुनेला, ठीक कहै छी। युवक कहब जारी रखलनि, पुलिस तऽ पहिने घबरा गेल। ड्राइवर इंजन बन्द कऽ देलक। कतेक हजार लोकक रेड़ा पर पड़ऽ लागल। पुलिस लाठी चार्ज करऽ चाहलक, मुदा हम फरिछा कऽ कहि देलियनि जे यदि एको गो लाठी उठल तऽ हमसभ एक एकटा पुलिसकेँ उठा कऽ गण्डकमे फेक देब। कहू तऽ 15-20 टा पुलिसके की चलतनि एहि क्रुद्ध जन समुद्रके के बीचमे? आ पुलिस तऽ नाक रगड़ैत रहि गेल, मुदा मालगाड़ी नहि जा सकल। दोसर दिन भोरे नाव पर चाउरक बोरा गेटने स्टूडेंट फेडरेशन आ नौजवान संघक लोकसभ अयलाह आ ई सभ आ ई हमसभ पहिल सहायता पौलहुँ। आ आब तऽ पानि कम भऽ रहल अछि। सरकारोके कुम्भकर्णी नींद टूटि रहल छनि। ओहो दू सेर चाउर बाँटि गेलाह अछि। एतेक कहि युवक चुप भऽ गेलाह। वातावरण अशान्त छल। सभक मन युवकक दुखपूर्ण कथा सुनि कऽ खिन्न छलैक। एतबेमे स्टेशनक एकटा कर्मचारी आबि कऽ बाजल, गाड़ी खुल रही है, डिब्बामे बैठिए। अपन बिना मायक भतीजीके कोरामे लऽ कऽ युवक प्लेटफार्म पर ठाढ़ रहल। गाड़ी नहु नहु चलऽ लागल। तखन ओ दिवानाथक बामा हाथ दबा कऽ बाजल, मोन राखब बन्धु। हठात बूढ़ दरोगा साहेब अपन सीटसँ उठि कऽ अपन ऊनी चद्दरि युवकक कान्ह पर धऽ देलखिन आ फेर अवरुद्ध कंठसँ कहलथिन, अहाँके तऽ ज्वर अछि, ई चद्दरि लऽ लिअ। अहाँके काज आयत। गाड़ी तेज भऽ गेल। फेर तऽ वएह चारू कात अथाह आवाज समुद्र छल आ हिलकोरक घोर गर्जन छल। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा कथा राजकमल चौधरी जीके 1954 ईस्वीमे वैदेही अक्टूबर 1954मे छपल छलै। ओहि टाइममे की हालत छलै अपना मिथिलाञ्चलके जे समस्तीपुरसँ दरभङ्गा जे ट्रेन अबै छै तऽ ओहि ट्रेनके चारू तरफ की हालत छलै, पूरा जेना लगै छलै समुद्रे समुद्र छै। तऽ ई दहाइत भसियाइत जिनगी आइ अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रिया से अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।